घर लऽ के जे है आनि देब दीदी बालू हमरा अपना नहीं है लिअ लाग हाँ देखी जाय कथी कुछ लेबा कन्या कथी लेबा लीही के है कथी लेबा केना है केना है सेब अनार केरा सब सेब है चकलेटिया सेब 300 के ई सेब है 250 के ई 300 के ई 250 के हाँ। आ अनार अनार 500 के किलो चल ये हाँ? कते लेबै बौआ कहू ना कते लेबै ई अनार 500 किलो कथी मन है कि एहि छठ में हम धनिक भऽ जाए आय जा 500 के किलो ई 5 के हे धरो ला हाथ लगबै छै सड़ जेतै तब ऐ ये ना तऽ ई अनार नहीं ई लताम बुझाई है ए गाय के बदल खसि पड़ल तऽ लताम केना है करियो ई पूरा उल्टा दब ठेला के हम है ले भैया एक किलो जोख दियो त 1 किलो लेबै कनिया अरे बे ओही कहै छली महगा नहीं लेबै तुरंत पटल गेलै महंगा नहीं है पबनी में ओते होबे करे है क्या अंदिना में 400 के पबनी में 500 के गे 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 तोरा पर हमरा आब शंखो मारेगा कैला तू पबनी केना करबे पबनी में तू सहबे कि नहीं सहबे कभी हमरा भूख लागि गेल छोड़ दै छी पबनी मैं कहबै कोनो फर्स्ट बेर के लिए सोना बजै छियै ए, ए, 300 के 300 के दियो ना 300 के जाओ 300 के सामने भेटे है अंदिना में 300 के रहबे नहीं करा ए पबनी त 500 के ही बेचब अपना बाप मतार के देबै जाओ ना आ से कोई कि चावल कर क्यों थुथुर कोई के ए, हम चलली त तूहो चल लगले चल चल कीन दै छियौ ना बर महंगा के कहा तू ना कैला लेबै अब ओइ त कीनऽ पड़तै नहीं त तू कमजोर बन के पोखरिये में तू रह जेबे उपटहु नहीं सकबे चलू लू चल चल ये मोटकी भौजी कथिया लाख में दऽ दी। आ सारा 500 के किलो है लेते लंदन जाओ 50 रुपया बढ़ गेलै हां बढ़ गेल हमर दुकान में नहीं बढ़ हे हे ओना कैला अहाँके मन बढ़िया हमर सामान हम अपन 600 के बेचू जा 700 के बेचू अहाँ के कथी लेब त लोन जा घर खने ओते महग बेचबै अरे 500 के कौन सी 500 के दियो ओना नहीं मन बढ़ाओ होते हां त आब नहीं लाइन पर 500 के लिए लागे जोकू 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 300 में गाना अनार खाए 300 हमर पबनी नहीं तऽ अहाँके मुँह नहीं देखैती अनार कथी हम कीनै छी ओ त बात तब सामानो नहीं देख से जल्दी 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 जोकू जोकू कते बाज मोगी में हट तो अगल का चक पर खानो नहीं है कोटा हे ओना में छुका जा भरक के मसाला सब लाओ छुबो करी छुआन भऽ गेलै ओ पाइ लेते भाई के मन मर्जी का बाजत रे भाई तुझे सरल धलको सरल धलको कौनो हे हमरा का सारा सामान सब रखै छी हल्लू भइए गेलै दूटा कम्प्लीट ताले हम और फैलाल के बिन लै छियै अर्जुन के कहै छै लगा दे अर्जुन नहीं बेटा नहीं सुनै छी लिए जोन उ चंगेरा में ताले छियै तऽ कह दही ने माय लेल और बिन दै छियै ले अरे तू ई छौड़ी जका कैले तू हेयरबिन लगेने रहै छी एनी टाइम के हमरा निमन लगी है त लगाबै छी छोड़ देखी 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 छीटल है उ चलेबे त हम हाथो नहीं चलब उठा के ला उठा के ला सबटा आब हम के चिर देखनी एक त बिकाई नहीं है तू तोरा पर लागल बिकाई नहीं है तीन गो जो काउंटर न है वाली खेल का ना अने तनी फसा देखी हंस दल की नहीं फंस दल के धसा दही ना हमरा ई काम भी घूमा फिरे में निमन लगत रे अरे बेटा छठ खत्म भ जेतै तऽ तू घूमिया फिरिया ताली बेच ले ना तू ठवा दे तो घूमे में मजा लगत कथी हो जाए हां तऽ लेबे नहीं उ सब कथी सब है अभी कोन सब ले मालिक कोन कोना कोनी लेत देखियो हां तऽ धर लगो ताले उ वाला के कते दाम है उ वाला के ये कर मलका हां ये कर की कहै छै 350 पर हे हे दिमाग खुश गेल अहाँके उ 350 के चीज है तो बहुते कहै छियै के बेर काकी मालिक ये कर नहीं कहलिए 350 ये कर कहलिए ये हाँ तो एकर 350 होते है ढौआ बाप जी में देखने छी कि नहीं देखने छी यहाँ सब हौ कथी भैया है करा में कथी भैया कैला एना वो की आय छा नहीं नहीं तोर 350 के चीज है देखता मालिक कनी कम बेसी 50 कम बेसी हौ, नहीं वो भैया। दामे नहीं है ओकर कथी 150 वाला लेबा 150 वाला है ई 150 वाला नहीं ई देबी 50 डेढ़ रुपया सौ में वाला कोन होय कि उहे लेबै तऽ उहे लेबै ने 50 रुपया में, 50 रुपया में। 50 रुपया में पचास। बांसो के नहीं पड़े है ए त बांस कोन लगबै छै? तू सब त कर्जी लगबै छै एमे एगो पर्ची नहीं लगे है पूरे कर्जी वाला नहीं कर्जी वाला ये हौ भैया तोरा जबरदस्ती नहीं जाय हो कोई दिया हमर माय जते में कहल को ओते में लिए के मन होतला आ नहीं तन जा नहीं लेबे हम हाँ, मालिक 350 लगा दे ए सॉरी करना गलती भइल कथी? सोना दुकान में जे जाय छा दाते मोल मोल करे छ त रे ओकर सोना रहै ई तोर सोना हां मालिक ओना नहीं बजियो बड मेहनत करे छी सब भी नहीं खाती ए त 5000 दे देबो ओकर नहीं लेबै 5 300 रुपया लू 150 में दऽ दियौ ने हे जाओ ये से ओते मजबूरी नहीं आइली से 150 में दऽ देब 300 में तऽ देबे नहीं करब, बहुत तऽ 350 में राख। राख न अपन। है तऽ जा ना तोरा। चल चल, धौआ है तऽ कोन कमी रे? तऽ जा ना वही लऽ लिहा, हमरो लऽ चीज है तऽ कोन गैंकी के कमी है। ला ये ना हम सुन जाइ छी ना। बेचऽ, केना नहीं बेच लै बेचल छी जाइ छा? 5 मिनट में। तऽ देखी जो तू राख, हम बाद में जेबै, पहिने वही के फिनिश कऽ लै छी। ओकरा फिनिश कऽ ले चंगेरा के, तऽ दुनू और लऽ जे संगे अथी धऽ ले। केना मालिक सब कहैत रहै छै, हमरा आरके मेहनत के तऽ मेहनते नहि समझै छै ई सब। ये भुल्ला, हाली हाली छत्ती बिनू ना तऽ कते धीरे धीरे बिनी है नाम जा बिही अथी आई। मशीन छियै, हम सीधा धरधरा के हम एके बाजी कऽ दै छियै। नहीं देखलिए बाजार में कते जेबे बेचे? एके फाइट में मुंह हम तोड़ देब। जो काम करै छी चुपचाप कर दू, ना तो हम छोड़ के चल जाए। नीक बात कहै छै तऽ पिताइबे करै छी रे। ये एला टेंशन करै छी भुल्ला, एनकी ये बियाह हम करा दे बुझली एही लगन में। ये ये कते में दै छी? ये नहर ये नो ऐसे बात कर। कते में दै छी वो ई मलकिनी चंगेरा ई 500 पर? हे हे, ओना कैला आइ जी का बजै छी अहाँ? ओतऽ तऽ ई के चिट्ठी के कहलकै, चिट्ठी के कथी? हाँ चंगेरा है। उएह 200 रुपया कहलकै ओतऽ। मालिक, जतऽ 200 में दै हबे ने ओतऽ ही लब, 500 के सामान अहाँके 200 में देब। हौ, झूठ केला बजी छा तू? 200 में कोई दिए? चला तऽ हमरा लिया दाता, हम ही लऽ लै छियै। बेसी देबऽ भऽ गेल ने तऽ लाब, एक ट्रक गिरबा दै छियै ढकिया। ओ किया छै? 200 कहलकै कि 300 कहलकै? 350। ओते बड़ा चढ़ा केला कभी हम अपन 200 कहबी हम पागल। दिया कते देतिन तऽ अपन गाड़ी बढ़ती। लेकिन ओकर मेहनत नहीं लागल। तू हे, तू छै मेहनत के ना, तोरा हमर मेहनत नहीं है पाई कमाई में। हां ये कते में देबै? अहाँके तऽ कहबे करली ने 500 में, तऽ 400 में दऽ दै छी, तऽ लऽ लू तऽ ले भेल कि भेल? कत कहै छलै 300 रुपया, आब लियौ 450 में। तऽ नहीं लेबे, कोन बात है? जब पैसा है तऽ दोसरो दुकान है ना, चल। दोसर जा ना तोरा। अपन फुटा कही के कतो के नहीं भऽ के रहत। ए ए नहीं लेबै। एना या। कथी कथी आप कत देख के? आप दोसर ठिमा दुकान नहीं कतो? नहीं है के। तऽ वही केला कम कर जाइ छै तऽ वही साड़ी ना, तो आप चल ना ओकरे में कहीं चले 300 तऽ 400 कोई देते 350 कने ओकरा पर 300 में झाड़ में लऽ लऽ चल। कहलकै ना जेला भेल भीन उहे पड़ल बखरा। गई एते देर जब घुमली आप कहने 300 में ना 250 में लऽ लेबे, बचले ने बचले 150 रुपया, अब 400 में एकरा लेबे। हाँ जाउ ना, फ्री के है नहीं, 250 में अहाँके दऽ देत, अहाँ सुनके मुँह देख के दऽ देत 250 में। हे हे हे, मुँह देखा वाला बात अहाँ के कथी के बजै छी? है पैसा से जाड़ देब अखिन के हम। हौ ए कथी? नौ हलिया के मन हट कर, हट कर। काटे के रहै छियै, नौ हलिया के मन तऽ नहीं ला, तोर धान दिली हम सब सह वाला नहीं छौ, निकलै से। हाँ तो आराम से बाज ना। तो तू आराम से कहा ना। जाइ छी ना, हमरा नहीं जाना था। नहीं लेबै हम। तो 4000 कन 4000 में लुआ। जाओ जाओ जाओ, झगड़ा करबो। 4000 में कहि हबा है कथी चुप तभी से सार के मन बढ़ में नहीं कुछो कहै छी त छोड़ दिन वो सुनी है ना बोझ तो कते गोरा से मुंह लगेबी यहाँ। फ्री के चीज से बचतै, कनी मेहनत लागल है, कतऽ से बांस काट के आनै छै तब बनबै छियै, आ ऊपर से भी अब ओ मना आदमी सुन बैठते रही, छोड़ो अपना सुन बिनु लो। कते टाइम लगतौ? भऽ गेलै इहो ले जो, ओकरो इहो चंगेरा के तैयार कर दी। गई गई, अभी उहे सब राख तक इनका। आब सब कैलो अभी। राख न तू। अब दही तो नहीं बेजा। ओ भाई ओ ओ हो, कनी ना हटन ना, कनी दवा ना, दवा ना ना। हाँ अरे कुछ छला 300 वाला? ऊ वाला छलैया। नहीं नहीं, 300 वाला नहीं है, खत्म, 600 वाला है। हाँ, बिका गेलै मालिक। वो या तब देखी तो हाथ लगेने छै लगने हम। मालिक बिका बिका गेलै। कहै छियै ना, उ बिका गेलै, ओहने है कनिका भरिगर है ओहिसे। केना भरि कर है? भरिगर है। ओहने है। छुआ जे तऽ लाउ ना तऽ लेबै नहि सामान नहि लेबै। हट के दियौ ना। कथी कहलिया? छुआ जेबै गे माय, सामान धर, जाने बेचबे सामान। मार दे, हमर सबके सामान से नहीं छुएबा आ हमरा सबसे छुआइ छा नहीं बेचबे हम। रे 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 नहीं बेचबे। रे, धर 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 रे, तू कथी के धान देखबै छै रे? रे तू हमरा कथी के धान देखबै छै रे? कथी के धान देखबै रे? काटो ओ भुल्ला भैया, ओ दौड़ा हो। कोन लेबे, कोन लेबे? कब हमें कर हर कोन जा। हो आबा आबा ना जल्दी। चल ए, कथी है? मारा मारा सार के 24 मारा सार जमाइन हो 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 हो। हो छोड़ दिया भाई हो छोड़ दे हां छोड़ दे नहीं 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 छुआ छी हो भाई हो। पैसा के घमंड हो तो घरे रहते केले लेकिन भूखरे रहे छी तो सार तोरा तोरा बजाय छी मंगा कि देखाय लगे सामान किनाइला त बड़ बढ़िया लेकिन हे बनाए कथी तोर हम सब धांधली सहल छियो या हो देख ला अभी तो कहै छै कुछो नहीं बिगड़ल सामान लला कैला उहे भगवान तोरो बनैलो ह आ उहो भगवान हमरा सबके बुझलो ह कि ने लेबा तनिका मीठ बोली बोलने रहता तो उहे 50-100 रुपया कम क के दऽ दितियो, लेकिन एहन जरल बोली रहतो तो 50 रुपया बेसियो दऽ के नहि देबो। लेबै दू न दू न कते में देबै? मालिक देखियौ हम सब केहनो छियै न तऽ हमरा सबके नहि हेपू। अहाँ सब कथी समझै छी? ई सब हम सब बिनै छियै तऽ कथी हम सब खराब छियै? हैं? आँय हम नहीं, हम कथी कहलियै कि धमका उमका के डरा उड़ा के सब छीन छान के ल जे मारे दे तो हमने छोड़े छी तो। हो भैया देखो बात ओकर सही है जेकर बोली निमन रहे है, आ एहन बोली जे बचबा तऽ कतौ तोरा फाड़ देतो। ले भाई है तिनका घमंड मात्र कर ले दऽ दह क्या रुपया में 50 रुपया कम करबह ने कहलक अखन ते दऽ दे दऽ दे। देखियौ मालिक अखनी एके दू दिन बचि गेल छै ने छठि के, तऽ ओहिसँ महगाई भऽ गेल है, सामान नहि मिलैत रहै छै हद पर। एगो बात कहिया कथी? लेकिन तू सब दलाली कमाई छै एहिमे। कथी हो? यही के तू कते कहलक 300 ने? 350। तोर पड़ोसिया 400 कहे। केना नहीं कहियो अइये से जे मुँह ठूठी क के गेला हमनी देख लिया आइ ये सब दुकान तोरे और के हां तो क्या कर है जा तो भैया कह देल हा बुझबो नहीं कैल चाहे नहीं हमरा अख्तियार के रहे जमे दुकान हम कहलिए एकटा के नहीं हम बुझै केबू छी के ने। एकटा से लेबे। नहीं बुझै छी तऽ एहने थुराइ पड़ी है हम सब विदेश खटि गेली हम जवानीए में तऽ विदेश पठा देब तब कथी हमर हमरा सब कहै छियै? कनिका बिजी छी दान ले ना ल लिअ दुकान पर, दुकान पर अभी ल ले छै। नहीं हम अब हेते जइबो आ, दुकान पर भाई पाइ लऽ के नहीं नहीं आयल हो छियै। तोरा पर आप विश्वास नहीं बने वाला छो। हमर गोदाम है ने प्याज वाला हाँ। ओहि पर अभी आ तोरा देबो। अब या नहीं हम अभी छियो चलो ना चलो मर दे चलो। केहन आदमी सब भऽ जाइ है, कनी जे पैसा भऽ जाइ है तऽ घमंड सातो आसमान पर छुइ ले है। उहे प्याज के गोदाम है ओकरा लए, ओकरा लए जेबै किनै लए तऽ ओ एते चढ़ा बढ़ा के भाव कहतै, आ उएह हमसब बेचै छियै तऽ हमरा लए दाम मोल करे हेपै है। लेकिन आब हमसब नहि अथी करबै कि नहि सुनबै, हमसब कमजोर नहि छियै ककरोसँ।